छाउर भऽ जाइ चूल्हीमे। आगे। हाँ माय। तखनी से तू छावरे फेकली, हम कहलिए चूल्हा तुल्हा सब नीप लेना होता है। माय, पहिने छाउर फेकबै तब ने चूल्ही निपबै। बहुते छाउर छलै, ओहि दुआरे लेट लागि गेलै। आगे, बहुते छाउर छलै या हमरा सिखबै छ तू? कहीं ने तोरा काम करे ले मन नहीं लगे हो, साफे दे में पाइने नहीं हो तोरा। माय, नीप दै छौ आइ लाल के। नीप दै छी कि नीप दैते चटे, नीप दैते चटे। बुद्धि तो साफे नहीं हो। चाहे हाल काम करै छी, फिर बर्तन धोए के कहिया तक करबे, कहिया तक कर लेबै माय चटे? कर लेबे चटे। एक लाख लोग तू ने सुताइए देबो हम। हल हल कर, जल्दी नीप नीप डाल दिए, बर्तन तर्तन माज के जाकर। कथी सोचैत रहै छी गाय एनिया तऽ? कथी सोचैत रहै छियै? कथी सोचैत रहै छियै? आँय, बोल ना। नहि किछु। नहि बजाई हा। नीप दै छौ माय। ले, नीप नीप डाल दिए। आ देखलियो ओतऽ से सोचैत रहले तऽ एते आबि कऽ सीधे चूल्हीमे मूड़ी घोसारि देबो, आगि धऽ देबो तोर बाट। चल ना माई, खाय ला दी है, भूख लाग गेल। भूख लागि गेलौ? हाँ। गे बेटी, जो ने दीदी के कहिया देतो खाय ला, हम अबै छी कनी। चल ना मम्मी, तू नहीं दैत रही। जो ने तू, हमर नाम कहिया, कहिया मम्मी खल को खाय ला दैला। नहीं मानतो त आ बेसी टेढ़ी बतियेतो ने तो गर्दन पकड़ के सीधे उठा दिए। तो हमरे गर्दन पकड़ के उठेबे? तोरा केना गर्दन पकड़ के उठेबो? जो जो जो, जो खा लिया, जो। होते। निमन से खा लिया, बुझलिया? खेले ला तब जिया। हम अबै छी कनी, हमरा काम है। गई दीदी, खाय ला देत? के मैं के दार में चोट लाग गेल। मैं के चोट बहु आई के छोरी, हम गिर पड़लिए। हंसै छियै, हंसै छियै? आई के कते जोर से चोट लगा। आई के छोरी, हम गिर पड़ली तो तोरा मन में खुशी बुझाई है? हैं? त अते गिल का के के नहीं पे है, के नहीं पे है? हैं? आई के 10 घंटा से चूल्हे नहीं पे है। कते दुखै के डार उतर देला। खाना दे, खाना दे जल्दी। बहिन, खाय ला बनेबो तब ने देबो खाना। अभी खाना कहाँ बनेने छियौ? आई गे, 10 बज गेल, अभी तक खाना नहीं छी बनेने हैं? बना दे छु। कते जोर से भूख लागल हवा, ये अभी तक ला खाना। मन तक करे मार देती छोड़ के। गे, केनो छी तो दीदी छियौ, एना मार छी तो बहिन बढ़िया बुझाओ तोरा? दीदी वो हमें हमर तू हमरे मतार के जन्मल छै से हमर दीदी होबे? ज्यादा ज्ञान नहीं दे, जो चुपचाप खाना बनाओ जल्दी। बना। कते जोर से गेलो, चोट लागि गेल। जाय दिया पड़तो। जाय दू मतार बेटी अपने मार। एकटा हमर माय हमरा छोटे में छोड़ के भाग गेल, ऐसे मने मर गेल तो से मने ये हमर बाप ऐसे ओकरे सुन के पाँच में रहे, हमर बात नहीं सुनते। अकेला ठुनका छी गाय? कोने तोरा बहुत जोर से मार लियो से बेसी जे ठुनकल आ खाना में देरी लगलो ताऊ से ज्यादा मार खइबे, नौटंकी बाज। हमरा देखे जाय है सौतीन के बेटी सब तो कैलो जरैत रहे, हमरा देख के क्या ने गेलिए। दीदी, रुकू रुकू, अहीं से काम छल, अहीं के तकै छली हम। कैलो हमरा तक हम कुछ लेना छियै तोहर से? आ ललिता बाके जते दुख दै छै, अहूँ मारै छियै, दादाके बेटियो मारै से नीक बुझाइया? हमहूँ मरै छियै, हमर बेटियो मारै छै। मारि कोन के कहने छल घरमे गेल छली तऽ? ए कनै छलै हाँ। तो कोनो ठिका लेने छ तू हमर घर में कुछो होए त ओना ओ त ओना मारबै त नहि आब केकरो अथी हेतै गधा के ने कनै छै त हम गेलियै तो कनै छलै तो तोरा केले फिकर होय छ आय उ जेहन अथी करतूत करे तेहन मारि खाइ है कथी करैया से मारै छियै कथी नहि करे ओते जुआन भऽ गेलै या काम काज ओकरा एखनी तक सिखबऽ पड़े ओहिसँ निमन हमर ओतने टा बेटी है उ कऽ ले है सबटा काम तऽ से ललिता बौआ के करैत अहाँके बेटी कहाँ कोनो काम करैया ए हमर सौतीन छ तू हमर सौतीन छ देखै छ तू घर में जे हमर बेटी काम करे है कि नहीं करे है बन जो हमर साई के बो तो बन जो उ तो सौतीन के जन्मल हेबे करे एकटा तो या बियाह कर लियो तो जन्मा के दऽ दी हमर कपार जहाँ ना सहाँ नहीं बाजू केना बनू अहाँके सौतीन चलू ना हई हमर सौतीन बनि जाब ग हम नीक मुँह से बजै केना गारि पर हे जेहन से बजलन त एक थप्पा लागल हम तोहर सौतीन केहन के बनवाई हमर घर में कुछो होए बेसी माया दया लगी छ आय नहीं छ बेटी नहीं अखनी तक तो बाझे छ जान लगा नो करे आया अहीं के घर ओकर घर नहीं है से हम लजा हाँ तो ओकरो घर है ना तू रहे घरे में ककरो घर में जाके नहीं रहे उ हम केना रखे छियै नहीं रखे छियै ओहिसे तोरा आरके कोनो मतलब नहीं है बुझल कि नहीं दाई बनैया दाई गिरथाइन टोला के नेताइन है काल्हि के याल मौगी कह देले तऽ खाना बजे हैगा एतऽ हम बच्चा के दुख देलक तब फेर सतह मतार सतह मतार होय के हमरा कोनो से लेना देना बा। गैला ना खाइला नहीं भेलाउ आबै छियौ जल्दी आ ना घरे में सड़ जाइत रहै छियै ई कथी के हरियर का हरियर का मटर के साग हो बहिन ए, तऽ पानि लागा ना हमरे जोरे बैठबे आनि दै छी जल्दी ला भूख लागल बहुते जोर से हमरा पाइनो लोग नहीं बैठे जेने मतार तेने बेटी मर्दन में न बुझे काम करब ते करब तो माय नेहा कल पर गेले त कले पर सट गेले देह में फुर्ती नहीं हौ जल्दी आ ना ले दीदी पाई आगे कल पर जाके बैठ के सोचऽ लगैत रहै छियै आब लोटा धोबू तब ने आनि देबौ हाथ धो के खाइ छी तोरा जकाँ भसन राही नहि छी बहिन गे खाइ ने केहन तरकारी अथी भुजिया बनल है आगे ई मुँह में करिकबा करिकबा कथी छी लगै ने तू ही नहीं मारले चूल्ही ला से होते लागू ले ए त मुँह ने पोछै छी बहिन के काम से फुर्सते नहीं होई तो कतऽ से मुँह पोछ तोरा सुन जी कन थोड़ी न फुर्सत छै हमरा से मुँह कान धोबे हाँ चुप कहीं ना लोग के देखबा दुआरे कहीं बोलू दासा करे हमरा हे, हम नहीं हम केला बजबै दोसर लड़की हमरा दशा करे हमर घर के बात है नहीं खो न हाँ तो साफ सुथरा जका रह न जैसे लोको कहते कि एकरा बहुते निमन जका रखे है होते दीदी गए आब हम निमने से रह दीदी केना कहै छी हमरा गलती से बजा गेलै दीदी गए हाँ भुटकी कही ना भुटकी नाम है हमर तो भुटकी गलती से बजा गेलै खो न बात हाँ तो एना के बात आर कुछ आनि दिअ आइ गई एक के दू कर खैलिए ना पहले तोरा कह दिया बहिन गे कहली हमरो तोरा में से दू कोर खाइ दे ना हमरा भूख लागल बड़ी जोर से भगले के ना हमरा खाए दे तब तू खइहे पिछाड़ी से उबर तू तब नानी उबर तू तनी खाइ दे कथी ले भुजिया है तू बेसी बटर बटर नहीं बाज चुपे चापे रह खाइ दे ना घर में से लगा खोगा ना हमरा में कहबे अगाड़ी खा लेबै ने तऽ माय माँ हाँ तते बात बुझै छै तऽ कला खाइ खाइ करै छै खाके धैने हाउ हटो घरिया भूख लागल करै छै चुपे चापे बैठल रह बेसी नहीं बात होतै सौतीन सब हमर घर के आसपास में कोनटा फरका लाग के सुनैत रहे या न देखबो कोनटा लाग के सुनैत त नहीं बेटा साई के खा लेलियो न त फेर कैल धछिया ही सब ए खाइ छी बेटी हाँ माय खो बेटी खो खो जग जा ला हमरा खाइ ला की कहबे माय भुजिया में बहुते नून हो आ दाइलो में बहुते नून हो आगे नून है नूनगर है हाँ, नून से जरल केना हो सुनता मन नहीं लगलो खाना बनबेला माय गे ओकरा से पूछने छली तऽ कहै छै बड़ नीक खाना हो नहीं माय नहीं मन हो कोई नहीं तब हमर बेटी भात नहीं खेलक ओहिने थरिया में की आगे मन कतऽ रहैया मन कतऽ रहैया आ देखैत रहै छै तै पर मन रहैया तब हमरा ओ कहै छलै कि हम घर की मौगी से बोलू दुख दै छियै अहाँ अपन बेटी के आँय हम नहि जाके बजै छै नहीं माय नहीं कहै नहि छियौ। बोल छी तू बुझै छै केना हमर घर के बात बोल ना बोलत हो तो ई के माई हेबे होते हैं ने तू नहीं कहै छै त अपने मन था लगे अपने मन था लगे के अपने मन था लगे आय कहिया तोर चाल छी जा सुधरत तू कहिया आय हम कहै छी आय सुधरते काल सुधरते अपने घर को उखाई करे छै आय मतान को उखाई करे छै दिमाग नहीं दिमाग नहीं दिमाग नहीं हां कहिया कथी सिखबे आय ए माय हम गोर लगै छौ हमरा नहीं मारना हम नहीं केकरो लग कुछो बोलै नहीं नहीं जाले नहीं कुकरो कुछो बजले ता वही ने लोग बजे हमरा ला वही वही ने बजे है वही ने बजे है का हैं वही ने बजे है तोरा कथी मन में है हाँ गे माई भने मारे छे बेसी दिन भ गेल एकरा मार खैला कथी मन है कथी मन है फिर बजबे हैं कहियो ककरो ला कोनो मोगी हमरा उलहन देतै बजी ना बजी ना ने बजाय कर दिया कर दिया ये हाथ से नहीं निमन खाना बनेली करेले मने मने न लागे तीन बेटी मने न लागे चल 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 जेने मताल उड़े गेलो तेने उड़े जो जो ना बचिया ही बेटी ने हम कहलिए हाय अंगना घर में अपना बेटी ने तो माने छो अपना बेटी ने तो रखे छो आ तोरा नहीं पचे है ए घर से निकाल देबो त आशा करबो ओहो से बढ़िया तब होता हम नहीं केकरो लग कुछो बोलै नून चटा के नहीं मार देलियो छोटे में से गलती कैलियो हम धचिया ही कथि करू छै आजकल कथि मुंह तकै छै हमर जो ने कथि मुंह तकै छै तऽ के बेटी गलत खाइ पड़तै गै ये न सुन ओकरा में जे बनत है जो एहिमे भात काटि के लाब गऽ खाइब कनिए होइए दालि उतने रहत है या कनिए भात लऽ लिअ अब नून गर नहीं खाइ लए नहि दिए नीक से बना के खाइ लए नहि दिए कथी कोना के जाइ छै गुर जो घास लऽ के भैंस लऽ जो जो ठुनकैया ठुनकैया तऽ कमेला भात के कमेला टेंशन दऽ देलक ई सौतीन के बेटी से आब खियात हमरा भरि पेट खियात रातिमे मौसे लायब तऽ खायब टेंशन दऽ देलक गे बेटी छोड़ दे कनि देरमे खैबै अखनी मन नहि करैया खायके नहीं खाबे माय गाय नहि खेबै अखनी छोड़ दे रह दे ना थरिया कनि देरमे खैबै हे माय गे हम जब ओहि चूल्ही निपै छलहुँ ओहि लग गिर पड़लियो से खून से ठिठियाइ छलहुँ ओ जेना गे गिरा देलको तोरा हाँ कते जोर से गिरलियै चोट कते चोट लागल बेटी गाय हे, चोट लागि गेल माय गे हे तू चोट देतिया हंसै छलैया हाँ खून से हंसै छलै ओकरा मन में खुशी लगै छलैया इहे ने सुन आब दही एक बेर और डोज देबै ने ओकरा तब उ सुधरतै ठिठिया ना ये जे निकल जेतै ओकर हाँ जो जो हाथ धो ले तू जो जो हम माटि काटि लै छी ला पानि ला पानि लाइट काटि लै छी जो कल हाथ धो लै छी ललिता बौआ यै हाँ काकी आउ आउ तऽ बैठू गप करैके छै कनि बैठू ये काकी केना बैठू नहि जे घास काटि के जेबै जल्दी घरे तऽ बैठू ने घास हेबे तऽ बैठू ये काकी जल्दी कहू ने घास काटैके घास नहि भेल है अरे बौआ खाना खा के आयल छियै हाँ काकी खा के आयल छी भात अरे बौआ कखा जगह कथी यऽ जा कने छै कला बौआ बुझि गेलै बौआ अहाँ खेनहु नहि छियै गा पीटने अहाँ से घरे फेरो ओय काकी बड़ मार मारल के हमरा निदर्दी चिकन मारल के बौआ उ हेबे हे गो सौतीन ओहने बरमजरी एक दिना जे कहली वएह बात हमरो जरा झगड़ा करऽ लगल छल सौतीन हेबे है ओहने उ कथी करबै ग नहि कानू एना करू ने बौआ कोनो लड़का नहि है देखल पसन्द करने छियै नहीं है काकी काम धंधा से हमरा फुर्सते नहीं होई तो हम कौन लड़का से बात करबै आँय? धौ हम तऽ कहै छी काम धंधा छोड़ू आ कोनो लड़काके पटिया के भागि जाउ अहाँ नहि तऽ ई घरमे सब दिन अहाँके दुःख रहबे करत आ देबे करत एकरा ये काकी हम केना भागि जी। एक हमर माय हमरा चोट में छोड़ि कऽ भागि गेल। एक हम भागि जेबै तऽ कते कते लोग उर्री के बेटी उर्री तऽ चल तब तब भागि, हम एहन काम नहि करबै जी। ये बौआ, ओ तऽ अहाँ सोचै छी, अहाँके ओ सता मतार तऽ नहि सोचैया ने ई बात? हे काका, हमर मतार दुख दे तऽ हम कथी करबै? भगवान ने हमरा एहन लिख देने तऽ दुख तऽ हमरा काटे पड़तै नहि, लेकिन हम एहन करम कभी भी नहि करबै काकी। ये बौआ, ओ सब दिन ओहने कि अहाँके काम करैते करैते मरि जायत ग, बुझलियै कि नहि? ये काकी, हमरा ओकरे हाथे लिखल होते मरे के तब मर जेबै, कथी करब? काकी, हम घास करते जाउ ना। देखबू सब दिन कहीं के असरा पड़तै ग, ओकरा नहि पड़तै से वाला बात नहि। लू बौआ, घास काटि के अहाँ घर चलि जायब की? हम जाइ छी ओनी खेत देखै लए ग। काकी कते नीक।